भाखा हमर ये मैथिली, हम मैथिल छी। हम मैथिल छी। भाखा हमर ये मैथिली, हम मैथिल छी। हम मैथिल छी। निज भाखा बलनी नदी के पश्चिमी किनार में बंदरा घाट के पास एकटा मलयपुरम नामक जगह छलै। ओ मलयपुरम नामक जगह के पश्चिमी भाग में कुमारिल भट्ट के निवास छलनि। तो ओ बलनी नदी आइ के डेट में बलान नदी भऽ गेल अछि और ओहि बलान में कमला पैसि गेल अछि, तें हम अहाँ कमला बुझै छियै। ओहिसँ पश्चिम मैनाम चौक लग आबि कऽ बनरा घाट छै और बनरा घाट लग मलयपुरम नामक जगह, जकरा पश्चिमी भाग में कुमारिल भट्ट छलाह। और ओहि तमाम चीज के दऽ कऽ जखन अहाँ सिद्ध करबै तऽ ओ तमाम चीज भेटत जे कुमारिल भट्ट के स्थान वएह भटसिमर मलयपुरम से कटि कऽ ई भटसिमर बनल अछि। और ओ भटसिमर एहि दुआरे कि एकटा चीज अपना सब चर्चा करै छियै जे ई भोजन भट्ट आदमी छथि, जे केओ बहुत भोजन करै छथि या ज्यादा हुनकर छनि खुराक, तऽ अपना सब कहै छियै भोजन भट्ट आदमी छथि। तऽ ओहिना ई उद्भट्ट विद्वान जे कुमारिल भट्ट छलाह है, ओतेक उद्भट्ट विद्वान जिनका भट्ट शिरोमणि से उपाधि से हिनका सम्मानित कयल गेल रहनि, ओ भट्ट शिरोमणि अपभ्रंश भऽ कऽ भटसिम्मरि भऽ गेल अछि। ई भट्ट शिरोमणि उपाधि फेर दोसर के नहि किनको भेटल रहनि। दोसर गप, भटसिम्मरि में चतुर्वेदी ब्राह्मण के बहुत संख्या छै और एखन तक चतुर्वेदी ब्राह्मण के दूटा चीज देखल गेलैया जे विद्वान और बलवान, ई सबसे ज्यादा चतुर्वेदी ब्राह्मण में पायल गेलैया। जतेक कतौ विद्वान छथि, चाहे उदयनाचार्य रहथि, अयाचे मिश्र रहथि, ओहो चतुर्वेदी ब्राह्मण छथि। और एखने हाल में अहाँ सब देखने हेबै बाजीराव मस्तानी फिल्म एगो, ओहो में बाजीराव के असल नाम बल्लाल भट्ट छै, ओहो चतुर्वेदी ब्राह्मण। तो चतुर्वेदी ब्राह्मण के जतेक विद्या पर पकड़ मिथिलांचल में छलनि ने, ओतेक कोनो दोसर ब्राह्मण के नहि छलनि ने। सामवेदी ब्राह्मण में अहाँ जहन खोजबै तऽ बहुत सारा अहाँके गायक भेटता, छंद के गबै के जे तरीका छै ओ बहुत सारा सामवेदी ब्राह्मण में अहाँके भेटत। तऽ चतुर्वेदी ब्राह्मण में एहि चीज के जहन अहाँ अनबै तऽ एतऽ सिर्फ और सिर्फ कुमारिल भट्ट यह चीज एतऽ प्रमाणित करै छथि जे ओ भटसिम्मरि के छलाह। दोसर गप जे भटसिम्मरि पर बहुत आदमी संशय करै छथिन जे ई कोन तरह हेतै। भाखा हमर ये मैथिली, हम मैथिल छी। हम मैथिल छी। निज भाखा विस्तार लेल संकल्प धरी, भाखा हमर ये मैथिली।